बुझियो। छुओ दे रानी हाँ हाँ। ये ये यहाँ मास्टर छै स्कूल के। आय लोग सब की कहते जे मछलियां कते बाहर और खाल है तो का? मास्टर है तो क्या हुआ, मास्टर को क्या दिल नहीं होता है? सो बच्चा- बताइए ना। अरे दिल होता है तो दिल घर में मिलाइएगा, डार्लिंग। रास्ता पेरा में लोग क्या जरा सा कहेगा? आईना दिखाइए था, बच्चा। मेरा लिपस्टिक तो नहीं कम हो गया है? ओ ये स्कूल के लेट भ रहल है, हम जल्दी चल जाओ अरे ना। होने दीजिए ना, होने दीजिए ना, मैं अपना टाइम पर जाऊंगी। बुझियो आय ई केहन जनाना है का, टाइम के महत्व नहीं दऽ रहले हन। आ ओतऽ हेड मास्टर खिसिया जेतै का, खिसिया जेतै हेड मास्टर। देखिए तो डार्लिंग, अब मैं सुंदर लग रही हूँ? ठीक है ठीक है ठीक है ठीक है। बोले हैं आपको साइकिल चलाने का लूर नहीं है। लिपस्टिक लगावे के हटिए, हम साइकिल चलाते हैं। हटिए आप, बैठिए। गिर जाओगी। बैठिए ना आप, आप बैठिए ना। बुझियो। अरे मोरे बुढ़ा सैया जी, बैठिए आप, बैठिए। नहीं हमको डर आप लगता है। बैठिए ना नहीं, यार, नहीं, हम बैठिए। नहीं। अरे छोड़। इंश्योरेंस नहीं करवाए हुए हैं। बैठो तुम, बैठो। अरे आपको नहीं होता है, आप गिरा देते हैं हमको, गिरा अरे, देते हैं। बूढ़ ठहर है ना, त्या द्वारे नहीं सकते हैं हम। अच्छा चलो। ओ, चलो। ओ, भैया। भैया या की हाल समाचार है ओ, भैया। अरे की हाल समाचार छै? बढ़िया है भाजी, बढ़िया है, एकदम बढ़िया छी। अरे मेरा हट्टा कट्ठा उन्हीं के पट्टा कैसा है? लड़ै ना भैया, प्रणाम। आ जुआ दोय चुराम भौजी भेल बदनाम। हे रे हमर कनिया मास्टर नहीं आ, ओकरा पीछे तू किया लागल छी? अरे तो डार्लिंग ई त लबरी जाय, लबा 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 कहत क्या रहिए। हुआ? मास्टरनी है तो क्या मास्टरनी का दिल नहीं होता है? आए है होता है ना? भौजी। की कहतै, की कहतै? ये या बैठू ना। हे चल बा, उधर जा। बड़ा तू अथी आदमी चाहो। हटिए आप, हटिए आप, हम चलाते हैं। अरे छोड़िए भौजी ना। हम बैठा के लो चलू। आपको चलाने आता है? हाँ। चलाइए। बाबू है, हमरा बैठाइए बैठा के तू ले जाबी। भैया तोरा से नहीं समरे छ, हम बैठा के लगे चल जेबै। अरे ये मेरे सब- बुढ़े सैया जी, आप हटिए। ओ। आइए तो मनसुखा जी, इधर आइए। अरे वो इधर आइए। कहाँ बैठाएगी? मैं आपका सेवा मैं चलाऊंगा। अरे है चलाइए ना। भैया हम छोड़ के आबै छियै, भौजी के हम छोड़ के आबै छियै। हौ है देखो ठोकिया देबो सीधे हम। बैठो ना, लेट हो रहा है। अरे सुनिए ना, आपने पावर खत्म हो गया है, आइए ना। मेरा टावर बढ़िया है, टावर बढ़िया है। ओ हाँ वही तो हम चाहते हैं कि जिसका टावर अच्छा हो। बाबू बाबू हम मारे हम तू देख। अरे क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? बैठो बैठो, लेट हो रहा है। अरे वो नौजवान है। ओ बाप रे बाप, मास्टरनिया के इच्छा चलन रहता है। हां चलिए। इच्छा चलन तो मास्टरनिया चलिए के। चलिए, बाय। बाय। एक नंबर के लवरी मौगी हमर भऽ मोबाइल गेल। नंबर, हमर मोबाइल नंबर 72 94 97 16 21 है। अच्छा ठीक है, लेट आपसे हो गया, साइकिल लेट हो नहीं गया। चलता है। साइकिल हमसे नहीं चलता है कि तुम जो है इतना भारी मोटी तगड़ी है से हमको जो नहीं होता रहता है। अरे यार हमको नहीं होता। क्या यार बोलते रहते हो उल्टा सीधा, क्या हाँ। बोलते रहते हो यार? भुटिया बहन, ये की हाल समाचार चाहिए? लवरी भौजी। जा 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 जा। छियै ना? हाँ ये भौजी हम ठीक हे छियै। भगवान, हे भगवान, अहाँके फेर सैह बैस फोन रहलै। उन करैया की फेर नहि? बैसल हाँ ये मौगी। भौजी फोन करे है नहीं कनी तऽ। अपन सैह के नंबर हमरा दऽ देती रह, कनी जा, हमहूँ जा, हाय जा। हेलो बतिया लेती रह। ये भौजी हे। हम अपना साइकिल नंबर कैला दू अहाँके? हे की भगवान, कहू यौ हे बहिन, भगवान। हमर सैह जे है से बुढ़बा है, एकरा पर मोन नहीं जाइ है। हाँ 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 बुढ़बा छियै का, आ एकर से जुआन का है का, जुआन का है? की ये आँय? बहिन, आ ठीक छथिन ना? हाँ, हम हम जाइ छियै हे भगवान। स्कूल। अरे केना मास्टर कई छियै स्कूल ना? में रहै छै तऽ हाँ, बच्चा हमरा संगे पता से है। नहि जाय। आइ हमरा तऽ शक बुझाइत रहै है कि हमरा छोड़ि दोसरा मर्दबा संगे नहि फँसि जाय का, शक बुझाइत रहै है। आइ हे जल्दी चलू ना। हाँ आयब हमरा घर पर, ठीक है कनी भौजी। दुख सुख बतिया लेबै। ठीक, हम ना एगो छोरा के नंबर रख ले छै माँ के रखले देब। हाय हाय। अरे दऽ दे। अहाँ तेरे छी का? अहाँ केना छी? हैं? अरे क्या हुआ, क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? ई क्यों की इनकर कर बोल रही है तुम? ई की कर रही है? आज अरे टाइम क्या कितना हो गया? करूं हाय, मुझे बुढ़ा मिल गया, आय है बुढ़ा मिल गया, आय है बुढ़ा मिल गया। ओ मेरे बुढ़े सैया। इंसल्ट काहे ला कर रही है? इंसल्ट नहीं कर रहे हैं, I love you. I love you too. सब देखिए तऽ अहाँके घरवाला से एते प्यार करे तऽ बच्चे के ई की करे छियै? वह बुझिए ना, वह बुझिए। कोनो छौड़ा तोड़ा के नंबर होत ना, हमरा देव, राति में चीटिंग एगो बाजी दूगो करब। ना। ये नंबर की करबै छड़ा मर्दबा के? नंबर की करबिही? एंजॉय करे के लेल, बाप रे एंजॉय बाप, करे ठीक है, बाप रे लवली बाप। भौजी। अच्छा हाथी ठीक पीट छै, रहली है ना। मैं जा रही हूँ। हाँ, जा। मेरे जल्दी घर पर आइएगा। जल्दी बैठो। आओ, डार्लिंग आय। आप बैठो, आप बैठो। बुझो। बैठो ना आप। अच्छा ठीक है। बैठो आप। ठीक है, चलो। हम चलाते हैं। अरे मेरा पति बुढ़ा हो गया तो क्या हुआ, अरे मैं नहीं खींच सकती हूँ साइकिल। चलिए, अरे जल्दी चलिए, उधर से आप चला कर चलाइएगा, ठीक है? जल्दी चलिए। सर, हाँ। बोले कि थक गए होंगे आप। थकेंगे कैसे नहीं आए, उतना दूर जो पैदल आए हैं, गाड़ी वाला वहीं पे रास्ते में उतार दिया, मेरा मोटरसाइकिल भी पंचर हो गया, तो थकेंगे नहीं। बोले सर टेंशन का है? यही आपका घर है? हाँ हाँ, यही मेरा घर है। बताइए, बैठिए। घर तो बहुत अच्छा है। अरे क्या कहते हैं, वो बुढ़ा पर हम खुश नहीं रहते हैं, लेकिन क्या करें, मेरा मजबूरी है। जितना जमीन जथा देखते हैं ना, हाँ। सब बुढ़े के नाम है, तो हम वो बात उसके है। पैसे से प्यार करते हैं। लेकिन बुढ़ा आपसे बहुत प्यार करता है, प्यार इसीलिए तो करता साथ में आपको लेके जाता है और साथ में लेकर आता है। आज बुढ़ा जो है खोजता होगा जो पता नहीं मेरी क्या बीवी कहाँ कहते चली गई। हैं, आपको एक बात पता है? क्या? वो बुढ़ा बस नाम का है, काम का कुछ नहीं, उसका दिमाग का बत्ती नहीं जलता है। दिमाग का बत्ती? नहीं। कि उसका दिया का बत्ती नहीं जलता वो है? भी नहीं जलता है, बेकार है बुढ़ा, ना निप्रेशन ना पोतनेशन। सच में? इसीलिए बोले हैं कि आप तो उससे भी क्यूट है, तो आपका तो सब चीज चलता है, दिमाग भी चलता है और बत्ती भी जलता है, सब कुछ जलता है। बोले हम कैसे लग रहे हैं आपको? अरे तुम बहुत क्यूट लग रही हो, बहुत स्मार्ट लग रही हो। देखी देखी लड़ैना के बहू के, देखी तब न कहै छै लबरी लड़ैना के बहू, साँझ के प्रेमा के बहू केना मास्टरबा साथे फँसि गेलै। देखी तऽ केहन लबर लबर करै छै, गे दैया गे दैया। तब भरि गाँव के लोक कहै छै कि तकर घरवला जैसे विश्वासे नहि करै छै, कहै छै कि हमर बहू के देख के जरता है मरता है मौगी सब, धुर जा धुर जा, के के नहि जरतै मरतै देखै हन कि लबरी के भरि टोला में पड़ोसा के खराब कनी। हम जाइ छियै बुढ़बा के कही। बोले डार्लिंग हाँ लेटिए ना, आप थक गए होंगे, पाँव दुख रहा होगा। आइए ना, वैसे गर्मी भी बहुत लग रहा है, थोड़ा पंखा डुला देते तो अच्छा रहता। चलिए ना, अंदर में एसी लगा हुआ है, ठंडा ठंडा हवा भी देगा। करकट के घर में एसी? अरे बुढ़ा मालदार पार्टी है ना, पैसा उसके पास बहुते है। अच्छा। और मैं हुई टीचर और आप हुए हेड मास्टर। बोले चलिए ना घर में। हाँ तो भीतर ठंडा लेते हैं। हाँ चलिए। आओ। क्या बाओ क्या बाओ क्या मटकी बाओगे क्या मास्टर नहीं आबोगे? क्या हमरा पहले से शक बुझाइ छै कि लबरी बौआइ ने काल्हि केको ने केको संगे भागि जेतै। स्कूल पर गेलियै लबे लए, धोतिया स्कूल पर नहि छलै का, स्कूल पर नहि छलै, आखिर कतऽ गेलै से नहि जाय। हमरा तऽ बुझाइ है केकरो संगे भागि गेल होतै, कियाकि शुरुए से मौगी लबर लबर कहै छल का, एक नंबर के लबरी लबरी छल। तब ने लोक सब कहै है कि लबरी लरेना बहू आ साँझ के प्रेमा बहू, लबरी लरेना बहू आ साँझ के प्रेमा बहू आ लबरी लरेना बहू आ जखन मिलतै मौगिया त तोहरे देबै ढहू, लबरी लरेना बहू आ साँझ के प्रेमा बहू, लबरी लरेना बहू। बुझबे तऽ करै छथिन कि लड़ैना के बहू तऽ नाम के है आ काम के तऽ प्रेमा के बहू है। आँय अहाँके कहला की करै कहै के छथिन? मतलब है? आँय ई हमर बड़ दोसरा केकरा भऽ सकै है? अरे भचिया स्कूल से फिरार भऽ गेलै, अब कतऽ गेलै केना कतऽ नहि नहि होतै से नहि फिरार, जाय। केना नहि होतै? अरे जकरा साथ सेटिंग मीटिंग रहै छै, जकर यरबा भतरबा साथ में रहतै तो फिरार तो होइबे करतै। केकरा आ संगे सेटिंग स्कूल से कथी? केकरा कथी संगे से सेटिंग वेटिंग छलै का? अरे केकरा साथे भेलै? स्कूल के हेडमास्टरबा साथे भेलै सेटिंग वेटिंग, जाना बुझियौ। बुझबे नहि करै छथिन, उहे प्रेमा मास्टर साथे। हाँ हाँ सही बात कहलियै, हमरा तऽ जे है पूरा शक वएह मास्टरबा पर होइ छलका कि ई लबरी मौगी जे है कहीं जे है ओहि हेडमास्टर के लऽ कऽ नहि भागि जाय। भरि गाँव के लोक कहै छलै तऽ हम नहि विश्वास करै छलियै, हम नहि कहै छलियै कि बम्मापुर वाली एहन होतै ओहन होतै। मुदा आइ जे हम गेलियै हँ, कहले दही परबै, छड़ा के बाप कहैत रहै छै कि दही पर दे दूध बचि जाइ छौ। हाँ। गेलियै जोरन लाबे तऽ देखै छी कि मास्टरबा साथे खूबे हाँ हाँ ही लता रे पटा रे करै। कहाँ कहाँ अपना देखलियै? घर में। आँय? अहाँके अपने घर में। अरे तोरी बहिनी बुझक, आँय हम खोजे लए गेलै स्कूल पर जे मौगी कहै छै लबै लए, अच्छा देखियौ मौगी हमरा घर में घुसियाल है। देखी तऽ कहाँ जेतै? मास्टरबा साथे खूबे हाँ हाँ ही ही हाथ पर दबैया बेना डोलबैया आ खूब हम हंसी मजाक बुझियौ करैया। आँय के मतलब पाहुन नहीं तऽ मास्टरबा के बजा कऽ आ ओकर गोर जोतै है हाथ जोतै है। हम देखले त उल्टे पर भाग गेलिए। हम कहली कि देखबे त धोछिते ने से कारी बात देतै। ताहि छोड़बै दुआरे नहि, हम कहली कि छोड़बै कथी नहि। करब। कहली कि हाँ। आउ हमरा संगे चलू। देखिए, हम अहाँ की कहीं करबै? दोछी दोछी करबै, अहाँ थूक एक काम देबै तऽ करथिन, हिन आगे से जाथिन, हम पीछे से अबै। ठीक है। साथ में जे जबै ठीक है। त कहते कि हम मौगी कहि देलकै या जनहे ठीक है छलै जल्दी अथी लागल। बाप रे बाप, भथिया के देखियौ केहन छिछा बिछा भऽ गेल। कैसा लग रहा है मेरे पास रह के? जैसे लग रहा है तोसा गद्दा मेरे ऊपर चढ़ा हुआ है। अच्छा लग रहा है ना? बहुत अच्छा लग रहा है। यही तो हम चाहते थे। हाँ, कि आप मेरे पास रहिए। अरे टेंशन मत लो आप, आपको जो है ना सीधे प्रमोशन कर देंगे। आप स्कूल भी नहीं आएगा तो भी आपका हाजिरी बना देंगे, क्योंकि मैं हेड मास्टर हूँ ना। बोले ये बात तो छोड़िए, हम तो सोचते हैं चुप चुप के मिलने से अच्छा रहेगा कि हम दोनों शादी कर लिए हैं। अरे क्या करेंगे, करते हैं? टेंशन क्यों लेती हो? चुप चुप का मिलने का मजा ही कुछ और है, उसका आनंद ही कुछ और है। ये तो सही बात बोलते हैं। हाँ। सुन बोली सुने बोले क्या कि एक गाना गाइए ना। अरे तुमको गाना का टेंशन है, हमको तो कुछ और का टेंशन है। तुम लाख छुपाओ प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। छोड़बै नहि धोछिया के, हम छोड़बै नहि। आइ बुझियौ तऽ ई हम अछैत से जाथिन हम तलहिए पर होबै। आ से हमरा जे है छोड़ि कऽ आ, कहाँ तुम हेस्ट मास्टर संग घुसल है, मास्टरवा संग घर में घुसल है। आइ, बाप रे बाप, गे गे सब खेलरी, बाप रे बाप, निकाल निकाल बाहर। आइ, आपको शर्म नहीं होता है, आपको विचार नहीं होता है, आपको नहीं होता है जे हमरा बहू के पतिया लिए आप आपको विचार नहीं होता है। घूर जाथिन, घूर जाथिन। मास्टर बाबू के ई किरदानी करै छथिन त बाल बच्चा के की शिक्षा दै छथिन स्कूल में? अरे हम अहाँ के बहू के नहीं पटेने छी, ई हमरा पटेने है। अच्छा। हाँ। बुढ़े, तू क्या कहना चाहता है कि तेरे साथ साथ मैं अपना जिंदगी बर्बाद कर लूं? हाँ? अरे तू नाम का है, काम का नहीं है, समझा ना? ये छम चिकनी तब जिंदगी बर्बाद करके तो कला बुढ़वा से बियाह करिए, एकरे लकर भाग आ जाती, पूरा भाग जाती। शक बुझाया कि यह लबरी ओकरा पटेने होते, यह लबरी पटेने मटरवा के। बोले क्या देख रहे हैं, चलिए ना। देखियो, जा की देखियो, भेलै? देखियो, देखियो हमरा सोझा में रे बउआ, देखी बे सागे सामने में चिपकल है मास्टर बाबू। मटरवा संगे पतिया अरे हेरल। चिपकल है तो क्या हो गया, बहू आप ही का है, अभी थोड़ा देर के लिए मेरा है ना, हम चले जाएंगे तो आप ही का बहू रहेगा ना। वैसे भी मास्टर साहब ये लड़चिल की भौजी है कन लबरी है। हाँ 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 हाँ, भैया पे तो रहे ना चाहे है। कहल के जे ई हमरा फेर बाद में हमर बहू भऽ जेतै। होते ना अहीं के बहू रहत ना। हम दूठा खाना नहीं खाइ छी। ए, ए, भैया। कखनो खाली थरिया धो कऽ। हाय बूढ़ है तो कथी भऽ गेलै, छोड़लो छाड़लो खा लेतै। अरे बसिया खाना नीक लागे है। ई घोटिया केल भऽ गेल आ लबरी मास्टर से नहि साहब जाय। अहाँ के कल कोई आश्रम होइया? उ मौगी बिहाया भऽ गेलै, बेशर्मी भऽ गेलै, तऽ अहाँ के नहीं कने कोई आश्रम लगैया? अरे तो हम कहाँ कुछो करते नहीं, थे, नहीं। आए अहाँ ऐसे के आराम तऽ कर रहे स्कूल थे के घर हेड में। मास्टर छियै ना, आ गाँवे गाँव पूरा लोक जे जान जाइत तऽ अहाँ के तऽ दूर छी। उएह मौका के फायदा उठा जाय, उएह मौका के फायदा उठा के मास्टर नौकरी वाला छी ना। ठीक है मैडम, हम चलते हैं। ठीक है, चलते हैं से ना। दे देखियो, I love you कर दे देखियो। अरे क्यों इसको मार I रहे हैं? लव you to to. मोटाई के पता दो, मोटाई के, हम मोटाई अरे के ये बुढ़ा पता क्या चाहता है कि मैं इसके साथ साथ अपनी जिंदगी बर्बाद कर लूं? अरे बुढ़ा तू कौन खून में देखिए, चूस देखिए, है? मैं तेरे साथ नहीं रहूंगी तो नहीं रहूंगी। अरे मेरा मन करेगा पनीर का सब्जी खाने का तो तू बोलेगा आलू गोभी खाने के लिए। बुझियो, मेरे को बुझियो। पसंद नहीं है आलू गोभी, मेरे को ये पसंद नहीं लबरी है। लरेना बहू, आ साँझ के प्रेमा बहू, आ लबरी लरेना बहू, हमारा बहू हम फाट फाट के मार तोरा ढऊ, आ लबरी लरेना बहू। ये बे बेहया, ये बेकर्मी, ये हमरा कहे के शर्म छलै, लगैया? मास्टर नहीं भकई बर्बाद किरदानी कऽ देला करै हमरा। हम चलते हैं। बेटा बताइए, बर्बाद कऽ देला। हम जा रहे हैं। हमरा शर्म छलै लबड़ी, और काम लबड़िए वाला करे है। बुझियौ, हम तऽ कहले लबरी है का, आइ नहीं बुझै है ई सब बात, आ से देखो बुझते बुझते कहाँ तक चलि अरे गेलै। लबरी है तब ना बुझे है। बाबू बाबू मेरे से गलती हो देखियो गया। गिरगिट जका रंग बदले लगले। माफ चल कर चलो अहाँ चलो पर कोनो विश्वास नहीं, कखनी आ तख्ता पलट कऽ देबै कोनो गारंटी नहि। साय बौ एके होइ छै चल साहब वो लबरा लबरिया चलो ताहि दोनों दुआरे चले है ने साय सब ताहि दुआरे अहाँके मास्टरी ला नौकरी बन जाए नहीं जाके अरे ये क्या कर रहे हैं मैं अपने समोसा जो है बेच करके तुम्हारा पेटपाल करूंगी लेकिन स्कूल नहीं जाने दूंगी तुमको तुम लवरी नंबर हो वन हो गई है अच्छा ठीक है भाई, मैं शेर को ऐसा वैल्यू काम नहीं देता है दूसरा करूंगी। मर्दमा के वैल्यू। जानू मैं ऐसा काम नहीं करूंगी अब कोनो छोरा को नहीं देखूंगी हाँ पक्का वादा करती हूँ वादा करती हूँ सच में अब ऐसा काम से नहीं क्रिया खाओ तो कर- आपका क्रिया कहते हैं मेरा बुढ़ा पति ठीक है मैं ठीक है जाऊँ जाओ घर में जाओ खाना निकालो अच्छा ठीक है खाना निकालो भूख ठीक है, लग मैं गई है निकालती हूँ खाना दर्शक बंधु आप क्या देखते हैं टुकुर टुकुर ताकते हैं आय गाड़ी नारी पर कखनो नहीं भरोसा कैल जाओ कखनी ओ पलट मार भऽ जेतै कखनी पलटी बाजि जेतै कोनो गारंटी नहीं का बुझलियै आय एहि बहु पर कते भरोसा रखने छली बहुके नौकरी है छल बदल करै छली का आय जमीनो खरीदै छली जमींदार बनब बहु हमर पर छाड़ मार करत लेकिन धोथिया सीन हमर के लबरी निकलि गेल बुझली हमरा छोड़ि के दोसरा मर्दबा संगे फँसि गेलै का।